छै सबगोटा जुटि रहल छथिन। आ जेना आइ राजीव झा जी कहलखिन हँ कि ई परिवर्तनके यात्रामे ई परिवर्तनके यात्रामे ई परिवर्तनके यात्रामे जखन एकटा मधेसी प्रधानमन्त्री होबऽ जा रहल छै तऽ हिनकर सबके बहुत दिनसँ राजनीतिक एजेंडा आ राजनीतिक लड़ाइ छलैए कि मधेसीके अधिकार केना भेटतै, मधेसीके अधिकार केना भेटतै कहि कऽ जे लड़ाइ छलैए ओहिके सबसँ बड़का उपलब्धि भऽ रहल छै जे ओ अपने कहलखिन। तखन उमाशंकर भाईजी सेहो कहलखिन कि एहिमे सबसँ बड़का प्रस्ताव पार्टी सभापति रवि लामिछानेजीके तरफसँ जे प्रस्ताव भेलै ताहिके आगाँ बढ़ा कऽ आब जे परिवर्तन होबऽ जा रहल छै ओहिमे साथ देबऽके लेल ओ एकटा अपन तरफसँ एक किसिमके समझौता आ त्याग केलखिन, समझौता आ त्याग केलखिन। ओहि प्रति हम कृतज्ञता आ आभार व्यक्त करै छी। जेना ई प्रतिनिधि सभाके चुनाव होबऽ जा रहल छै, प्रतिनिधित्वके चाहे प्रतिनिधिके अभ्यास कहियासँ शुरू भेलै? ई सन् 1215 में जे बड लड़ाइ सब होइ छलै, बड लड़ाइ सब होइ छलै, युद्ध सब होइ छलै, ई सब चीज होइ छलै। तऽ तहिया कोनो भी राज्यके लड़ाइ करऽके लेल, युद्ध करऽके लेल स्रोतके आवश्यकता होइ छलै, स्रोत चाहै छलै। तऽ स्रोत जकरा लग रहै छलै, व्यापारी सब, ओतऽके धनी मानी सब, तऽ ओ सब की करै छलै, राज्यके स्रोत दै छलै देशके तरफसँ लड़ाइ लड़ऽके लेल। लड़ाइ लड़ऽके लेल ओ सब स्रोत राज्यके डोनेशन दै छलै। तऽ बादमे कथी कहऽ लगलै ओ डोनर सब कि हमसब तऽ डोनेशन दै छियै, लेकिन ओ डोनेशन अहाँ सब केना खर्च करै छी ओ बारेमे हमरा सबके जानकारी नहि होइए। तहिला हमरा सबके ई नीति निर्माणके प्रक्रियामे सेहो सहभागिता दिअ। तऽ सहभागिता देबऽके क्रम शुरू भेलै। ओकरा कहऽ लगलै लॉर्ड्स। अखनो तक अपना सब सुनै छियै ने, हाउस ऑफ लॉर्ड्स कहिके बेलायतमे जे छै उहे प्रक्रिया आगाँ बढ़ैत गेलै। तऽ ओ प्रक्रिया आगाँ बढ़िते बढ़िते प्रतिनिधित्व होबऽ लगलै। बादमे दोसर आदमी जकरा लग स्रोत नहि छै ओ आदमी सब कहलकै कि जकरा लग पैसा छै ओ मात्रे प्रतिनिधित्व करतै, जकरा लग पैसा छै से मात्रे प्रतिनिधित्व करतै से तऽ नहि हेतै, सबके प्रतिनिधित्व करक चाही। तऽ एहिके चयन जे बेसी डोनेशन दै छै ओकरा मात्र प्रतिनिधि नहि बनाकऽ समाजके चयन करऽ दिअ कि ओ प्रतिनिधि के पठेतै। तऽ तब शुरू भेलै चुनावके प्रक्रिया। तऽ प्रतिनिधि सभा अपन सबके जे आइ एतऽ पहुँचल अइ, प्रतिनिधि सभा सदस्यके जे निर्वाचन भऽ रहल छै एकर प्रक्रिया तेना शुरू भेल छै सन् 1215 सँ लऽ कऽ। मैग्ना कार्टा प्रोसेस कहि कऽ हमसब जे कहै छियै, एक्ट ऑफ स्पिरिचुअलिटी जे कहै छियै, एक्ट ऑफ लॉ जे कहै छियै, ई चीज सब तेना भेलै। ई नेपालमे सेहो बहुत लम्बा समयसँ निर्वाचन होबऽ लगलै, प्रतिनिधि चयन होबऽ लगलै। आ प्रतिनिधि चयन भेलाके बाद प्रतिनिधि सभा, कानून निर्माण, ई सब चीज होबऽ लगलै। लेकिन अखन आबि कऽ अपना सब परिवर्तनके मुद्दामे जे बहस कऽ रहल छियै, परिवर्तनके जे मुद्दा छै ओ परिवर्तन कैला आवश्यक छै। तऽ हम काल्हि हमर मित्र अखन आ पार्टीके नेता सेहो जितेन्द्र महासेठ सङ्गे कतहु जाइ छलियै गाड़ीमे, तऽ हम एकटा ई स्टोरी सुनबै छलियै जे अहाँके सुनाबऽ चाहै छी अखन। जे ओतऽ जर्मनीमे राज्यबन्दी सब जे रहै, राज्यबन्दी सबके, युद्धबन्दी सबके, जे ओकरा सबके किछु समयसँ खाना पीना सब बन्द कऽ देलकै। तऽ बन्द कऽ देलकै, ताहिके बाद ओ सब क्रिसमस एलै तऽ सोचलकै कि क्रिसमसमे किछु पठा देत किओ। तऽ ओ सब आस लऽ कऽ रहलै कि किछु खाय ला भेटत, पीबऽ ला भेटत कहि कऽ। क्रिसमसमे किछु नहि पठेलकै, राज्य जेलमे बन्दी सबके लेल किछु नहि पठेलकै। ताहिके बाद नया वर्ष एलै, ओसभ सोचलकै नया वर्षमे किछु पठा देत, तऽ नया वर्षमे सेहो ओसभ इन्तजार करैत रहि गेलै कि किछु आबि जायत, किछु खायब, तथापि नहि एलै। महीनो दिनसँ भूखा रहै तैयो नया वर्ष तक ओसभ जीवित रहि गेलै, लेकिन नया वर्षके उपलक्ष्यमे सेहो किछु खाय लए नहि एलै। तऽ जनवरी 2 के दिनसँ ओसभ धमाधम मरऽ लगलै बन्दी सब। जनवरी 1 तक ओकरा सबके कथी बचेने छलैया? एकटा आस बचेने छलैया, एकटा होप बचेने छलैया। आइ ई देशमे किछु आदमी सब, अपना सब छी, अखन चुप्पे चाप घंटी छाप जे कहै छी अपना सब, कतहु जाइ छी तऽ परिवर्तन एहिबेर हेबे करतै कहै छी। धीरे धीरे आदमी सब हिम्मत कऽ रहल छै कि केकरो